नमस्कार, अपने सुनि रहल छी मिथिला मिरर वेब रेडियो। सबसँ पहिले मुख्य समाचार। देश में पैर पसारि रहल अछि कोरोना महामारी। संक्रमित रोगीक संख्या बढ़ि कऽ 1397, 35 के मौत, 124 गोटे ठीक भऽ कऽ घर वापस। निजामुद्दीन में एकटा इस्लामिक केंद्रसँ 1548 लोक कयल गेला बाहर। 441 गोटे के विभिन्न अस्पताल में कराओल गेल भर्ती। भीड़ में से 10 गोटेक मौत। तमिलनाडु में एक संगे 50 गोट कोरोना संक्रमित। बिहारक मुख्य सचिवक फरमान, बिहारक सीमा में नहि आबि सकै छथि कोनो बहरिया। सीमा पर बनाओल गेल क्वारंटाइन सेंटर में सबके ठहरबाक कयल गेल व्यवस्था। बिहारक गोपालगंज में पाओल गेल कोरोनाक नव पॉजिटिव रोगी। पूरा गांव के कयल जा रहल अछि सील। 23 मार्च के दुबई से भारत आयल छल रोगी। सीतामढ़ी में कोरोना के संदिग्ध रोगी हेबाक सूचना देवे वाला युवक के पीट पीट के हत्या। दिल्लीक निजामुद्दीन में भेल मरकज में बिहार से शामिल भेल छला 86 गोट व्यक्ति। हिनका लोकनि के खोजबाक लेल राज्य सरकार हर संभव कऽ रहल अछि प्रयास। भागलपुर अस्पताल में जूनियर डॉक्टर सब रोगी सभक इलाज करबा से कयलनि मना। हॉस्पिटल में पीपीआई किट, दस्ताना, N95 mask आ सैनिटाइजर के कमी के ठहरौलनि एकरा लेल जिम्मेदार। बिहार के सुपौल जिला में क्वारंटाइन सेंटर में राखल गेल 2 दर्जन सब बेसी लोक राताराती भेला गायब। पुलिस कऽ रहल अछि तलाश। विस्तृत समाचार के संग हम ललित नारायण झा। देश में कोरोना महामारी सुरसाक मुंह जेना पसरल जा रहल अछि। स्वास्थ्य एवं परिवार कल्याण मंत्रालय भारत सरकार द्वारा राति 8:30 बजे जारी कयल गेल आंकड़ाक मुताबिक देश में कोरोना संक्रमित रोगीक संख्या बढ़ि कऽ 1397 भऽ गेल, जखन कि 35 गोटे के निधन एखन धरि कोरोना सँ भऽ गेलनि। 124 गोटे पूर्ण रूपसँ स्वस्थ भऽ अपन अपन घर सेहो जा चुकल छथि। 234 संक्रमित रोगीक संग केरल अव्वल राज्य बनल अछि तऽ दोसर दिस 216 रोगीके संग महाराष्ट्र दोसर स्थान पर अछि। मरकजमे शामिल भेल लोकमे सामूहिक रूपे कोरोना संक्रमित भेलासँ राजधानी दिल्लीमे सेहो रोगीक संख्यामे उछाल देखल जा रहल छैक। आब राजधानी दिल्लीमे संक्रमित व्यक्तिक संख्या 97 भऽ चुकल अछि, जखन कि बिहारमे ई आंकड़ा 15 बताओल जा रहल अछि। मुदा ताजा आंकड़ाके हिसाबसँ बिहारमे कुल रोगीक संख्या 21 भऽ गेल। दिल्लीक निजामुद्दीनमे एकटा इस्लामिक सेंट्रलमे ठहरल करीब 2000 व्यक्तिमे सँ 1548 गोटेके बाहर कऽ लेल गेलनि। ओहिमेसँ 1441 व्यक्तिके विभिन्न अस्पतालमे भर्ती सेहो करायल गेल अछि। एखनो मरकजमे आयल किछु गोटे इस्लामिक सेंटरके भीतर छथि। हालांकि देशमे सामुदायिक रूपे पसरि रहल बीमारीमे एहि मरकजक महत्वपूर्ण भूमिका कहल जा रहल छैक, कारण तमिलनाडुमे मरकजमे आयल लोकमे एक संगे 50टा संक्रमित रोगी भेटल अछि, जखन कि एहि भीड़मे आयल व्यक्ति सभमे सँ 10 गोटेके कोरोनासँ मौत सेहो भऽ चुकल छनि। मरकजके संचालक सहित 7 गोटे पर दिल्ली पुलिस विभिन्न धाराके तहत मुकदमा सेहो दर्ज केलक अछि। कोरोना वायरस के खतरा के देखैत पटना में क्राइसिस मैनेजमेंट ग्रुप के एकटा बैसार कयल गेल। बैसार खत्म भेलाक बाद बिहार सरकारक मुख्य सचिव दीपक कुमार संवाददाता सबके संबोधित करैत कहलनि जे आब बिहारक सीमा में केहनो परिस्थिति में किनको प्रवेश नहि देल जेतनि। फिलहाल हुनका सबके राज्यक विभिन्न सीमा पर बनल क्वारंटाइन सेंटर में राखल जेतनि। मुख्य सचिव कहलनि जे आब बिहारक कोनो जिलामे समूहमे लोक सबके अयबाक लेल इजाजत नहि देल जायत आ जरूरी बुझना पर राजधानी दिल्ली जेना सेहो एतहि ड्रोन कैमरासँ निगरानी कयल जायत। जनतब होयत जे पिछला किछु दिनमे देशके विभिन्न महानगरसँ गाम जेबाक लेल लगातार पलायन भऽ रहल छल। एतबे नहि, बिहार नेपाल सीमा पर सेहो हजारोक संख्यामे लोक फँसल छथि। बिहारक गोपालगंज जिलामे कोरोनाक एकटा नव पॉजिटिव रोगी भेटलासँ गामक लोकसभ घबरायल छथि। 35 वर्षीय कोरोना पॉजिटिव रोगी थावे प्रखंड के एकटा गांव के बताओल जा रहल छथि। पीड़ित युवक के एम्बुलेंसक माध्यमे पटनाक पीएमसीएच लऽ जाओल गेल, जाहिठाम हुनका भर्ती कराओल गेल। एतबे नहि, हुनक परिवार सहित 20 लोक के गोपालगंज मे बनल विवाह भवन के आइसोलेशन वार्ड मे क्वारंटाइन कऽ राखल गेल छनि। स्थानीय जिला प्रशासन एहतियातन गांव के समस्त सीमा के सील कऽ देलक अछि और लोक सबके अपन अपन घर में रहबाक हिदायत दऽ रहल अछि। बता दी जे पीड़ित युवक एक सप्ताह पहिले दुबई से भारत आयल छलाह और हुनका पटना एयरपोर्ट पर जांच के बाद क्वारंटाइन रहबाक सलाह देल गेल छलनि। मुदा ओहि सलाहक परवाह केने बिना ओ अपन गांव पहुंचला और परिजन आ दोस्त महिम संग मिले जुले लगला। सीतामढ़ी जिला में कोरोना वायरस के संदिग्ध रोगी हेबाक सूचना देवे वाला एकटा युवक के अपन जान से हाथ धोबे पड़लनि। दरअसल जिलाक रुन्नी सैदपुर थाना अंतर्गत मघोल गांव में किछु दिन पूर्व महाराष्ट्र से दूटा युवक गांव आयल छल, जिनका बारे में एकटा युवक स्थानीय प्रशासन आ मेडिकल हेल्पलाइन पर एहि बात के सूचना देने छल कि एहि दुनू युवक में कोरोना संक्रमण भऽ सकैत छैक। हुनक सूचना पर मेडिकल टीम ओहि दुनू युवा के जांच के लेल लऽ गेल और गहन जांच के बाद जखन रिपोर्ट नेगेटिव एलै तऽ दुनू युवा के होम क्वारंटाइन रहबाक सलाह पर छोड़ि देल गेल। घर पहुँचते दुनू युवक अपन पारिवारिक अन्य सदस्य के संग ओहि युवक के पीट पीट कऽ अधमरा कऽ देलक। घायल युवक के रुन्नी सैदपुर पीएचसी में भर्ती कराओल गेल, जतय से घायल युवक के मुजफ्फरपुर रेफर कऽ देल गेलै आ मुजफ्फरपुर लऽ जयबाक क्रम में ओहि युवक के मृत्यु भऽ गेलै। मृतक युवक के नाम बबलू बताओल जा रहल अछि। परिजन के शिकायत पर मुजफ्फरपुर के अहियारपुर थाना में दुनू युवक समेत 6 लोकक खिलाफ नामजद एफआईआर दर्ज कयल गेल, जाहि में से 2 गोट व्यक्ति के गिरफ्तार सेहो कऽ लेल गेलै। दिल्ली के निजामुद्दीन में भेल मरकज में शामिल लोक में से 10 लोकक देहांत के बाद पूरा देश में खलबली मचि गेल अछि। एहि कार्यक्रम में बिहार समेत 19 राज्यक लोक सब शामिल भेल छलाह। दिल्लीक स्वास्थ्य मंत्री सत्येंद्र जैन के मुताबिक मरकज बिल्डिंग में आयोजन में शामिल 24 लोक कोरोना पॉजिटिव हेबाक पुष्टि भेल अछि। एहि आयोजन में लगभग 1800 व्यक्ति शामिल भेल छलाह, जाहि में से 281 विदेशी नागरिक सेहो छल। एहि आयोजन में तमिलनाडु के सबसँ बेसी 501, बिहार के 86 और झारखंड के 46 लोग शामिल भेल छलाह। एहि सूचना के बाद बिहार सरकार क्राइसिस मैनेजमेंट ग्रुप के बैसार केलक, जाहिमे हिनका लोकनिक खोज करबाक तत्काल प्रक्रिया शुरू कऽ देल गेल और अपील सेहो कयल गेल जे एहि आयोजन में जे सब भाग लेने छलाह ओ स्वयं आइ प्रशासन के एकर सूचना देथिन। भागलपुर स्थित जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज अस्पताल के जूनियर डॉक्टर सब कोरोना रोगी सहित अन्य रोगी के इलाज करबा से मना कऽ देलनि। अस्पताल अधीक्षक आ स्वास्थ्य मंत्रालय बिहार के चिट्ठी लिख एहि बात के जानकारी सेहो दऽ देल गेल। जूनियर डॉक्टर सभक कथन छनि जे एहि अस्पताल में पीपीई किट, दस्ताना, N95 mask आ सैनिटाइजर के भारी कमी छै। एहन में ओ लोकनि अपन जान पर खेल कोनो मरीज के इलाज नहि करता। अगर अस्पताल प्रबंधन एहि सब चीज के उपलब्ध करबैत अछि तखन ओ सब काज करबाक लेल तैयार हेता। देश भरि में कोरोना के खिलाफ चलि रहल युद्ध के कारण लॉकडाउन जारी अछि। एहन में बिहार सरकार बहरिया सबके हुनक पंचायत में क्वारंटाइन सेंटर बना कऽ क्वारंटाइन में रखबाक कोशिश कऽ रहल अछि, जाहिठाम 14 दिन के बाद जँ हुनक रिपोर्ट नेगेटिव अबैत छनि तखन हुनका लोकनिके घर जयबाक इजाजत देल जा रहल छनि। लेकिन सुपौल में कोरोना के लऽ स्थानीय प्रशासन के एकटा पैघ चूक सामने आयल अछि। ओतहिए क्वारंटाइन कयल गेल लोक सब प्रशासन के लेल मुसीबत ठाढ़ सेहो कऽ देलनि। सदर प्रखंड क्षेत्र के मध्य विद्यालय बसकट्टी में बनाओल गेल क्वारंटाइन सेंटर में ओतय राखल गेल 2 दर्जन से बेसी प्रवासी लोकनि फरार भऽ गेला, जिनक खोज कयल जा रहल अछि। ई सब दिल्ली समेत अन्य प्रदेश सँ अपन घर आयल छलाह, जिनका लोकनि के जांच पड़ताल के लेल प्रशासन सोम दिन साँझ 14 दिन के लेल क्वारंटाइन सेंटर भेजने छल। मुदा 2 दर्जन से बेसी लोक राताराति कैंप छोड़ि फरार भऽ गेला। आब प्रशासन लेल एकटा पैघ मुसीबत ठाढ़ भऽ गेल अछि जे हुनका सबके खोजि कऽ कैंप पुनः लाओल जाय। अंत में मुख्य समाचार एक बेर फेर सँ। देश में पैर पसारि रहल अछि कोरोना महामारी, संक्रमित रोगीक संख्या बढ़ि कऽ 1397, 35 के मौत, 124 गोटे ठीक भऽ कऽ घर वापस। निजामुद्दीन में एकटा इस्लामिक केंद्र सँ 1548 लोक कयल गेला बाहर, 441 गोटे के विभिन्न अस्पताल में कराओल गेल भर्ती, भीड़ में सँ 10 गोटेक मौत। तमिलनाडु में एक संगे 50 गोट कोरोना संक्रमित। बिहारक मुख्य सचिवक फरमान, बिहारक सीमा में नहि आबि सकै छथि कोनो बहरिया, सीमा पर बनाओल गेल क्वारंटाइन सेंटर में सबके ठहरबाक कयल गेल व्यवस्था। बिहारक गोपालगंज में पाओल गेल कोरोनाक नव पॉजिटिव रोगी, पूरा गांव के कयल जा रहल अछि सील, 23 मार्च के दुबई से भारत आयल छल रोगी। सीतामढ़ी में कोरोना के संदिग्ध रोगी हेबाक सूचना देवे वाला युवक के पीट पीट के हत्या। दिल्ली के निजामुद्दीन में भेल मरकज में बिहार से शामिल भेल छला 86 गोट व्यक्ति। हिनका लोकनि के खोजबाक लेल राज्य सरकार हर संभव कऽ रहल अछि प्रयास। भागलपुर अस्पताल में जूनियर डॉक्टर सब रोगी सभक इलाज करबा से कयलनि मना। हॉस्पिटल में पीपीई किट, दस्ताना, N95 mask आ सैनिटाइजर के कमी के ठहरौलनि एकरा लेल जिम्मेदार। बिहार के सुपौल जिला में क्वारंटाइन सेंटर में राखल गेल 2 दर्जन सब बेसी लोग राताराती भेला गायब, पुलिस कऽ रहल अछि तलाश। आजुक अंक में एतबे, नमस्कार।